जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके आत्मनिर्भर मिथिलामे एगो देखबै छी गौतम मोबाइल रिपेयरिंग सेंटर अरेर चौक, काली मंदिर चौक, जकरा कन्हैया चौक सेहो कहल जाइ छलैया आ छै एखनो। आइ आत्मनिर्भर मिथिलामे हम अहाँ हिनकासँ दिखबै छी और ई कर्मठ, ई गौतम जी जे छथि, ई एगो कर्मठ छथि और झुझारू छथि आ बहुत सुन्दर ई मोबाइलके रिपेयरिंगमे कलाकार सेहो छथि। आइ हिनका लग देखियौ हमहूँ आयल छलहुँ हेँ, हमरो मोबाइल खराब भऽ गेल छलए तऽ हमहूँ अयलहुँ हेँ, लेकिन ई बहुत कम पैसा, दोसर दोकानमे जाइ छलहुँ हेँ तऽ जादा जादा पैसा सेहो कहै छै, किया तऽ हमरा अहाँके तऽ ओतऽ पता नहि रहैए, एतनी टाके कहत 200, केओ कहत 300, कनिको टाके टचमे प्रॉब्लम भेल तऽ कहै छी। चलू अहाँके गौतम जीसँ आओर किछु एतऽ दुकानपर रिपेयरिंग करबऽ अयलथि हेँ किछु कामसँ, हिनका आचरणके बारेमे पूछै छियनि आओर गौतम जीसँ सेहो बात करबै छी। की नाम भेल अहाँके यौ? गौतम जी। अहाँ ई जे रिपेयरिंग करै छियै कते दिनसँ करै छियै? लगभग 10 सालसँ। 10 सालसँ। तऽ अहाँ छुपा रुस्तम जकाँ किया रहै छियै यौ गौतम जी? हमर सबके रूम कनि साइडमे भऽ जाइ छै नीचाँमे। अहाँ कतऽसँ सीखने छी? हम मधुबनीसँ सिखलहुँ। मधुबनीसँ। कते दिनमे सिखलियै? 3 महीनाके कोर्स रहै छै, ओहिके बाद प्रैक्टिकल केलियै 1 साल। 3 महीनाके कोर्स। देखियौ ई गौतम जी, आओर अहाँ पर इहो लगैया कि अहाँ काज बढ़िआँ करै छियै आ पैसा ज्यादा अहाँ नहि लै छियै, की उद्देश्य की छै अहाँके? कम पाइमे बढ़िआँ काम होतै कस्टमरके। हँ। जैसे पता नहि चलै किनको जे मतलब ज्यादा पाइ लऽ रहल छै। हँ। आओर ज्यादासँ ज्यादा कस्टमर आबै। दोसर अहाँ इहो जनैत हेबै मिथिलाके आदमी, किया तऽ सब तऽ मजदूरे सरकार बना रहल छै, हँ, तऽ मजदूरके कमसँ कम कुछ फायदा होबाक चाही। फायदा होबाक चाही, अहाँके उद्देश्य। उद्देश्य। देखियौ ई गौतम जी कतेक नीक विचार कहलखिन हेँ कि भाय मिथिलाके आदमी दिल्ली, बम्बई, कलकत्ता, मद्रास जाकऽ कमाइ छै आओर हुनका जे महीनामे महिला सब एतऽ रहै छथिन, ककरो मोबाइल खराब भऽ गेलै, ककरो किछु खराब भऽ गेलै, तऽ ई अहाँके कम पैसामे ठकै नहि छथिन। बहुत सुन्दर बात कहलथि हेँ। आओर उद्देश्य एतऽ किछु ग्राहक सेहो छथि। की नाम भेलै अपन? छोटे लाल यादव। यादव जी, जी। की की कामसँ आयल छलियै? आयल छलियै मोबाइलके देखाबै लेल। घर कतऽ अछि अहाँके? बिशनपुर। बिशनपुर ई घर अछि? अच्छा अच्छा, बिशनपुरसँ आयल छलियै। जी। तऽ हिनका बहुत सारा दुकान छै, तऽ गौतमे जीके दुकान पर किया? अरे हिनका हमरा सब बहुत पहिलेसँ लगाव छै। हँ। और जे जते दिल्ली बम्बई अगर गेबो केलहुँ, हँ, घुमि फिर के एलहुँ तऽ जे काम रहल से हिनके से करबेलहुँ, ओहि दुआरे कि बहुत चिप रेटमे बहुत बढ़िआँ काम करै छथिन। अच्छा अच्छा। बस ओहि लऽ के हमसब। छोट छिन दुकान छनि। हँ। अहाँके की नाम भेलै? सुरेश कुमार। कतऽ घर? अरेर बहिटो। अच्छा अच्छा, सुरेश जी। जी। अहाँ गौतम जी के दुकान पर की की बढ़िआँ से ठीक करै छथिन आ कम पैसामे कऽ दै छथिन। आ देखियौ कते हिनका चेहरा पर खुशी छनि, हँसि हँसि कऽ सेहो कहै छथिन। मतलब ई गौतम जीके एतऽ लोक जानै छनि आ जे नहि जानै छियै वएह हम जनबऽके लेल दिखा रहल छी कि आत्मनिर्भर मिथिलामे। आओर गौतम जी अहाँके साथ ककरो रोजियो रोटी अहाँ देने छियनि? 3 गो लड़काके सिखेने छै। 3 गो लड़का। ओ भी काम करै छै, दुकान करै छै। ओहो दुकान करै छै। तऽ 500 1000 रुपया डेली कमा कमाइ सकै छै। कमाइ छै। देखियौ आत्मनिर्भर मिथिलामे एगो गौतम जीसँ 3 गो लड़का आत्मनिर्भर बनलैए। आओर हमर उद्देश्य अछि कि कतहु 1000, 5000, 10,000 रुपैआ कमाय लेल दिल्ली, बम्बई, कलकत्ता जाइ छी, ओ हम अहाँ एतहु कमा सकै छी जँ हमर अहाँके ईमानदारी रहतै तऽ मिथिलामे। किया तऽ 10,000 केओ कहै, ए भाइ बिहारी इधर आओ, ए बिहारी, बिहारी कहऽसँ हमरा नहि तकलीफ अछि, हमसब मिथिलावासी छी आओर बिहारियो श्री कृष्ण भगवानके नाम छनि, लेकिन हमरा सबके बाहर जाकऽ हर शहरके हमसब आगाँ बढ़बै छी आओर सब हमरे सबके नीचाँ दिखबै छथि। ओ केओ है कि एहिपर किछु कहऽ चाहै छै मिथिलाके? अहाँ मिथिलावासीके की सन्देश कहऽ चाहै छी? हम तऽ कहबै ज्यादासँ ज्यादा कस्टमर एतऽ आबै, देखाबै अपन मोबाइल, अथी कराबै आओर कम अथीके लाभ उठाबै। जी, कम पैसामे सही कऽ रहल छथिन अते अच्छासँ। गौतम जी, लास्टमे किछु कहि दियौ। लास्टमे इएह कहब, मिथिलावासीके लेल हम बहुत बहुत आभारी छी जे हमर दोकान पर आबू आओर कम पैसामे काम कराबू, बढ़िआँसँ बढ़िआँ काम होतै। हँ, देखियौ, हिनकर रिपेयरिंग सेंटर बहुत सुन्दर छनि आओर आगो छनि। हम बाहरसँ लऽ रहल छी, इएह उद्देश्य अछि। एक बेर सब गोटे कहि दियौ, जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।